गाड़ीके पार्किंग लगा कऽ अभी पैदल घुमि रहल छियै मार्केट। ठीक छै, कियाकि बहुत जाम छै। मधुबनी के दुर्गा मंदिर देखियौ, भजन भए रहल छै। अंदर छै मधुबनी मार्केट, पूरा मधुबनी के मार्केट भेलै, देखै छियै पूरा मधुबनी चौक, माता स्थान, मंदिर छै राम भगवान के। इधर कचहरी जाइ छियै, कचहरी वाला रोड सीधा देखै छियै, ऊपर पूरा एकदम भगवा झंडा छै। दिल्ली आबि गेल छै लागै छै। देखियौ कते जाम छै, बहुत पैघ जाम छै, खड़ा छी हम। बाकी सामना के नजारा देखियौ एकदम पनरमा कम्प्लेक्स छै, ओकर आसमान देखियौ, मेघ केहन लागल छै, आधा कतौ मेघ छै कतौ नहि छै। देखियौ आबि गेलियै जनता चौक, एतो छोटका मोटका मार्केट छै। देखियौ तऽ सेकेंड हैंड किताब मिल रहल छै जनता चौक के बगल में। जे नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी एक नया ब्लॉगमे। तऽ अहाँ सबके मालूम हैत हम एग्जाम दै लए आयल छी पूर्णिया, आओर 2-3 दिनसँ हमर ब्लॉग नहि बनल छै, तैयो बीच बीचमे ब्लॉग दैत रहलियै एक दिन छोड़ि छाड़िके। ठीक छै, तऽ हम कोशिश करै छी कि डेली ब्लॉग बनाए, लेकिन एग्जामके चक्करमे ब्लॉग नहि बनि सकै छै। तैयो एखनी कोशिश करलियै ब्लॉग बनबैके। आइए छी मार्केट, आओर मार्केटमे हमरा चप्पल किनना छै, हमर चप्पल गेलैए टूटि। ठीक छै, अभी तक जूतेमे चलि रहल छी, हाफ पैंट छै जूता। तऽ ई नवका टी शर्ट कसलियै, बताबू केहन छै कमेंटमे। ठीक छै, तऽ चलू चलै छी मार्केट, आइ जेबै स्कूटीसँ। चलू बाजारो घुमाबै छी आओर चप्पलो किनै छी। ठीक छै, चलू चलू। निकलि गेल छी हमर गुलशन जी स्कूटीसँ अपन घोड़ासँ। चलू देखबै छी एखनी मार्केटके ब्लॉग। रौद अभी तक उगले छै, जेकि 5:45 बाजि रहल छै, आओर हम एखनी आयल छियै 5 बजे एग्जाम लए कऽ। सेकेंड सेटिंग एग्जाम रहियै, ताहि खातिर देखियौ जाम बच्चा सब लड़ाइ झगड़ा करि रहल छै। ब्रेकर पर केना उछलै छियै। चलू चलै छियै मार्केट। ठीक छै, चप्पलो किनना छै, सब चीज देखबै छी। चलू ई छियै मधुबनी के दुर्गा मंदिर, देखियौ भजन भए रहल छै। अंदर छै मधुबनी मार्केट, एतयसँ मधुबनी मार्केट शुरू छै। देखियौ पूरा अभी कनिटा साँझ हेतै आओर तब मार्केट कनिटा बढ़िआँसँ खुलतै, अभी खुलल नहि छै ओहन टाइपसँ। पूरा मधुबनीके मार्केट भेलै, देखै छियै पूरा मधुबनी चौक, माता स्थान, मंदिर छै राम भगवान के। इधर कचहरी जाइ छियै, कचहरी वाला रोड सीधा देखै छियै, ऊपर पूरा एकदम भगवा झंडा छै। पूरा मधुबनिए छियै मार्केट अभी तक। कार वाला सब बड धीरे चलबै छै। तऽ चलू आबि गेल छी चप्पल दुकान, चलू अंदर प्रवेश करै छी, देखै छी केहन केहन चप्पल छै। देखाउ ने। ब्लैक में ब्लैक देखाउ ने, ब्लैक ब्लैक में देखियौ नहि। कार आदमी बता गोर आदमी को गोर 4 महीना हो गया हो। ना बहुत बढ़िया। ओतबे दाम छै ने, एक डिब्बा खाली छै ना? खाली खाली आपका ये वाला। ओकरा जूता हटते दूटा हमर जूता प्लास्टिक में दे दे। हाँ? प्लास्टिक में। हाँ, दे दो। डाला कंपनी को दे दिया। हम ले लेबै। लिए चप्पल देखियौ, बताबू केहन लागल उजरका चप्पल। चलू चप्पल लए लिए, कहलकै 300 टका, हम डायरेक्ट कहलियै 200 टका, लेकिन मम्मी सब जेना छूट नहि करि सकलियै, लेकिन तैयो भेलै पहिल बेर 100 टका छूट भेलै। ठीक छै, बताबू कमेंटमे जे कि उजरका चप्पल हम पहिल बेर कीन रहल छी, किनलियै यऽ। केना देखियौ बिजी रोड छै। चलू आओर घुमै छी कनिटा, जेबै रणभूमि, आब ओतऽ 10 मिनट बैठबै, आराम करबै। मधुबनी वाला रोड छै, ई रोडमे ओहो ने जाम रहै, आइयो जाम रहै, जाम करतै इंडिकेटर जरि रहल छै सब टोटल। आय है है मधुबनिए मार्केट छै पूरा, देखै छियै पूरा डेकची लोहिया सब। देखियौ एकदम दिल्ली आबि गेल छै लागै छै। बहुत बढ़िया नाश्ता। नाश्ता चल। हम मोबाइल क्यों छीन लिया, डर ई छै पूर्णिया मोबाइल तोबाइल बड छीनै छै, बुझलियै की। देखियौ कते जाम छै, बहुत पैघ जाम छै, खड़ा छी हम। देखै छियै पिछोमे जाम छै हमर सबके, पिछोमे देखियौ। देखियौ 10 मिनटके बाद हमसब जामसँ निकलि गेलियै। चलू देखै छियै कतऽ जाइ छियै, कोनो प्लानिंग नहि बनलै। ठीक छै चलू। देखियौ आबि गेलियै रणभूमि। आब एतऽ 10 मिनट गप सप करबै, बजबै छी 2 3 छोड़ा सबके। आओर अभी पूरा एकदम साँझके समयमे क्रिकेट, फुटबॉल, बास्केटबॉल, कबड्डी सब चलै छै एतऽ, आ गपो सब चलै छै। तऽ अभी रणभूमि आबि गेल छै, पूरा केस सुखि गेल छै, कैमरामे हुलकै छै, मतलब पैघ केस रहै छै तऽ एकरा घटा छै कि बीचमे शीत फरायल छै, लेकिन गाड़ी स्पीडमे चलै छै। देखियौ रणभूमिके मजा नजारा, ओहद नहि आयल रहियै, आइयो आयल छियै तऽ गप सप करैके मोन होइ छै तऽ एते आबै छै की। मैच एकदम चलि रहल छै, एकेडमी वाला प्रैक्टिस चलि रहल छै एकेडमी मे। ठीक छै, पर एन्जॉय लै छी आओर गपो सब करै छी किछु। ठीक छै, अहाँके सामना के नजारा देखियौ एकदम पनरमा कैम्पलेस छै, ओकर आसमान देखियौ, मेघ केहन लागल छै, आधा कतौ मेघ छै कतौ नहि छै। चलू आब एतऽसँ विदा भए गेल छियै, एकर मोन भेलै जे कि नाश्ता करैके। ठीक छै चलू नाश्ता करबै छी, बाँकी रातिमे सावन चलि रहल छै तऽ पनीर आनल जेतै। ठीक छै चलू एग्जाम दै लए, एग्जाम दै लए आयल छियै, बाँकी कनिटा साँझ भए गेल छै किछु ज्यादा, तकर खातिर रोशनी टाइपसँ आबि नहि रहल छै। एखनी एकर मोबाइल छै, गोविन्दा चलि गेल छै गाँव। ठीक छै चलू अभी चलि रहल छै जनता चौक। देखियौ आबि गेलियै जनता चौक। एतो छोटका मोटका मार्केट छै, कतऽ नाश्ताके दोकान छै खोजतै एकरा। देखियौ आयल, एकरा पते छै नाश्ता दोकान कतऽ देख रहल छियै। ई छियै काली मंदिर अंदरमे। चलू नाश्ता दोकान खोजै छियै कतऽ छै। देखियौ तऽ सेकेंड हैंड किताब मिल रहल छै जनता चौकके बगलमे, जे बच्चा एफोर्ड नहि करि सकै छै नवका किताब, सेकेंड हैंड किताब लए कऽ पढ़ि सकै छियै, बुझलियै। हमसब पूरा जनता चौक घुमि लेलियै, लेकिन जे दोकानमे ही नाश्ता करले रहै ओ दोकान नहि भेटलै। ठीक छै चलू आब चलै छियै दोसर जगह। नाश्ता नहि, नाश्ताके दोकान नहि भेटलै, दोकानके नाम रहै झाजी नाश्ता वाला, किछु नाम रहै ने। चलू आब देखै छियै कतऽ मिलतै, कोन दोकानमे ई नाश्ता करतै। ठीक छै चलू चलू फेर जा रहल छी मधुबनी पनीर किनै लए। ठीक छै, पनीर खाइके मोन छै, किछु ज्यादा अन्हार भए गेल छै, रोडपर कतहु कतहु रोशनी छै तऽ आबि रहल छै मुँहपर। ठीक छै चलू चलै छियै मधुबनी। चलू पनीर लए लै छियै। ठीक छै, कोन दोकान बगलमे मन्दिर, चलू गोर लागि कऽ आबै छियै। गाड़ी के पार्किंग लगा के अभी पैदल घूमि रहल छियै मार्केट, ठीक छै, कियाकि बहुत जाम छै। मंदिरोमे गोर लगलै, ठीक छै। चलू देखबै छी मधुबनी बाजार। देखियौ सबसँ पहिले मिठाइ सबके दोकान छै, मिठाइ टिकरी सब खा जा सके। ओकर बाद देखियौ सजावटके सामान छै भगवान सबके पूजाके, आ किराना दोकान सेहो छै। सब दोकान छै, बढ़िआँ मार्केट छै मिला जुला बुझलियै कि। देखियौ सगरो एकदम बढ़िआँ मार्केट छै। अभी मधुबनीके अन्दरमे छियै, बीचमे। इधर देखियौ भगवान सबके पूजा सबके जे भगवानके पूजा सबके जते सामग्री सामान लागै छै सब ओतऽ छै। देखियौ धूमन तूमन सब छै, ए टू जेड। चुनरी जे चढ़बै छै, सूप तूप डगरा सब जते सामान, मतलब देखियौ बियाह दानके सामान सब सेहो छै, घड़ा तड़ा घैला तड़ा सब। इधर किराना दोकान। आब जे इधर सब्जी मंडी शुरू हो जेता से इधर पूरा सब्जी मंडी छै। देखियौ की अभी अंदर घूमि रहल छी, बाहर में अंदर। की ला रहल छी? भिंडी। आ भिंडी के सब्जी बनतै ने? चलू रूम में भेंट करै छी, ठीक छै। चलू जाइ छियै रूम आब, ठीक छै। पनीर तनीर लए लेलियै आ बड कौ कौ जो जो होइ रहै मार्केट, बुझलियै। तक देखियौ शिव मंदिर शिवालय के देखै छै कुत्ता सबके, इएह भेलै राति के सिक्योरिटी गार्ड। चलू चलै छियै रूम पर। चलू रूम आबि गेलियै। बाप रे बाप, बाहरमे तऽ एतेक कोको जो होइ छै, दिमाग खराब भए जाइ छै। वीडियो नहि बना सकलियै दोकानके। चलू कोइ दिक्कत नहि, पूरा मार्केटके ब्लॉग बनेने छियै। ओकर बाद अभी हम पनीर आनले छियै रूमपर, ओ बनेबै खेबै, ओहो तऽ खायब, ठीक छै। किएकि ओतेक पैघ ब्लॉग बनेलै कनिटा 8-9 मिनटके नहि बनतै तऽ मजा कोना हेतै की। रूममे आबि गेल छियै अभी। चलू कनिटा पढ़बै आब डायरेक्ट, जखन खाना पीना बनि जायत तब देखायब ब्लॉग, ठीक छै। चलू तऽ अभी सुति कऽ उठि गेल छियै, एक नींद मारि लेले छियै हम। ईसब खाना देखियौ बना रहल छै, बनि गेलै खाना कहियो। आब खाना खेबै, उघाड़े दै छी, गर्मी बड्ड छै बुझलियै। 11:17 भऽ रहल छै, अभी खाना कम्प्लीट भेलै। 7:30 बजे छै कि खाना चढ़ा रहियै, बुझलियै। ओदा ओदीमे भए जाइ छै। खाना खेबै, ठीक छै। तऽ खानापर ध्यान दै छी, ठीक छै। देखियौ खदकि रहल छै, भए गेलै, आब बन्द भए गेलै। देखियौ रस बेसी छै आजका, हमही कहले रही कने बेसी रस। तऽ चलू आब खाइ छियै। नींद हमरा काफी लागि गेल छै, किएकि नींद मारि कऽ उठल छी हम, किएकि हम एग्जाम देले रहियै 5 बजे, ठीक छै ने, शाममे। तऽ कनिटा बेसी परेशानी भए गेल रहै, ताहि खातिर हमरा कनि बेसी नींद लागि गेल छै, जेकि नींद मारियो लेलियै। तऽ भोरो 4 बजे उठनाइयो छै, ठीक छै। काल्हि फर्स्टे सिटिंगमे एग्जाम छै, लगातार 2 दिन भए गेल छै। आशा करै छियै आजुका ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल तऽ एक लाइक जरूर करि देब आओर कमेंटमे बतायब कि केहन लागल। तऽ मिलै छै कोनो ब्लॉगमे, तब तक के लिए जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार, जय बिहारी। तऽ चलू आब खाइ छियै। खायवला ब्लॉग नहि देखा सकै, कियाकि बहुत लम्बा ब्लॉग भए जेतै, ठीक छै। चलू।